लगे लगे। अरे बाप रे, कते करू सब्जी बनल छल अहाँके माय बाबू ये। मर जाब हम। बाप रे बाप, खाते खाते मुंह हमर भकभका लगल आ हवा जे छोड़ी से तऽ गरम गरम हवा। यौ लाज विचार नहीं होइया अरे। कनिको आँय? हमरा आब बर्दाश्त से बाहर भऽ रहल हन। जल्दी से लोटा लावे जा कुछ लाव, जाइ छी दिशा मैदान करे ला। आउ ना, आउ ना। लिअ, घर में जे बाथरूम छै ने, जायब कत्ता? अरे भाई, ई खाली किया देले हन? पंचुआ कथा करबै। पोखर छै बगल में, टेंशन नहीं लिअ। ओ जा। यो। हाँ। लेकिन कतऽ जायब झाड़ा फिरे ला? कोई देखते तो उलहन देतै, हमरा तो से और डर लगैया। तऽ घर में शौचालय किया ने कहले माय बाप के बनवा दिले हैं? अहाँके नहीं मालूम या हमरा बाबू कते कंजूस छै, आँय? खाली नीक नीक हम होय जब है कहली खाय कि ला। मछली ला के दऽ दिए से बना के हम खुआ दे, से मछली ला के देबे नहीं करबै। अच्छा, हम अहाँ से गप करब तऽ हमरा पैंटे में भऽ जेतै। हम जाइ छी, हम अबै छी घरे पर। हम आ माय अयथिन ने तऽ गेल हन दिशा मैदान करे ला। बाप रे बाप, ई हमर मतारी और ई बुढ़बा हमरा बाबू, ई जिंदगी में कहियो नहीं सुधरते, आँय? बियाह जहिया हमर भेल छलन तखनिए कहने छल कि एकटा शौचालय घर में बना दे। अब बुझियौ तऽ कतऽ जेतै हमर घर वाला झाड़ा फिरे से नहीं जान। बाबू के आबै दियौ तब हम बतबै छी कल। अरे बाप रे, कतऽ बैठिए, कतऽ बैठिए? एमरे कहीं बैठल छियै, एमरे बैठल छी। अब बर्दाश्त से बाहर हो रहा है। हाँ, मरे मरे बैठल छी। देखियौ, सबटा मौसरी पाकि गेलै हन। आँय, आ कहलियै जाकऽ जनके जे चलऽ ने उखाड़ि देब, से मौगी सब नहि सुनै छै। आ खाली अयतै घर पर, गिरहतनी एते दालि दिअ ने, गिरहतनी एते मौसरी दिअ ने, एते केराउ दिअ ने। आ काज बेरमे मौगी सब नहि टेउरैत रहै छै। कोइ बात नहि, काल्हि हम अपने अयबै आ उखाड़ि देबै। हम अपना घरवलाके कहबै सबटा लऽ चली। देखू, ये बंहक पोता छी, आँय, केना पकला है मौसरीमे हगै छै। कोनो लाज होइ छै नेगवा जाके बेसरमा के? रुक रुक, ओन्ना नहि दहलक छुटतै। अरे बाप रे बाप रे, के क्या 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 चल सारा दुआ? हां, क्या चल रे तोरा? जा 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 जा। ये पकला हम मौसरी मिलो, हां, ये पकला हम मौसरी मिलो। अरे क्या चल रे, क्या कर बेटा चल रे बहु पता रे? हां, देख तो देख, ला ला बहु पता लो ने, लो ने। ये बात सुन, बात सुन। बात सुनू ने। हम ई गांव के जमाय छियै। भैया के देखिए हाय, क्या कर जामे छी? उ घंटी जी नहि छल, हुनकर हम जमाय छियै, घंटी बुढ़वा के। बुढ़वा के जामे छै। देखिए केना के मारि बैठलियै। आइयो ने महान तऽ अहाँ मौसरी में किया झाड़ा फिरै छलियै? की करतियै कर, हाँ, उम्हर सबमे कतौ जगह ही नहि भेटलै आ बड़ी कैस के लागल छल, ताहि दुआरे हाली हाली हम बैठ गेलियै तब पर। एगो बात कहू, देखियौ तऽ ई फसल आँय, काल्हि केना एहिमे एबै हम मौसरी उखाड़ै लए? एको रति लाज शरम अहाँके भेल कि नहि भेल एको रति? आँय, जे हमरा खेतमे अहाँ झाड़ा फिरलहुँ हन से? हमरा या भौजी लागब के लागब हम तऽ नहि जानै छी। सर होजनिए लागब। सरोजनीए। लागब के? लागबै। आँय। देखियौ भौजी, आब जोरसँ हमरा लागल छलै, बैठ गेलियै, ओहि लए हम क्षमा चाहै छी। हमरा ससुरके, हमरा साउसके नहि कहब, हमरा कनिआँ सबके नहि कहब, नहि तऽ बेइज्जती भऽ जायत। देखू। भनुआ मारि खेलकै हन। सुनू, ओ तऽ नमहर के नाम लेलियै अहाँ, ताहि दुआरे छोड़ि देली, नहि तखनी हम ओएह गाँव पर खिचारि कऽ गाँवके जे रहिते रहै तऽ तत मार मरितियै जे जजातिमे हगनाइ हम छोड़ा दितियै रहए। आँय, जब पाकल जजाति रहै छै तऽ लोकके खेत पथारमे परता परातमे जाइके चाही, गाछी वृक्षीमे जाइके। आ देखियौ तऽ ई एकदम से पाकल मौसरी हमर सब यऽ, सोचली काल्हि उपाड़ै लए आयब, आ ताहिमे अहाँ हगि देली हन। आँय, कहै छी। मौगी मर्दवा जे बेटी जमा के जे आनै छै आ रखै छै, अथी करै छै तऽ बाथरूम नहि बनेतै? सरकार 12,000 के रुपैआ दै छलै शौचालय लए, आ से मौगी सब 12,000 रुपैआ दोसर के लेट्रिन में जाके पास करा कऽ आ रुपैआ बैंक में धो एलै, गहना जेवर लऽ लेलकै आ बाथरूम नहि बनबै छै। नहि, ओहि पैसाके हमरा कनिआँके 11 भरीके पायल बना देलकै हमर ससुर। देखी देखियौ, आँय, पायल पेरहै छै, अथी पेरहै छै, आ दोसर के खेत में कहलक हन हगै लए। हम तऽ जाइ छी अहाँ ससुर के ओलहन दै लए। बुझ जाइ छी अहाँ ससुर के ओलहन दै लए। ये सरोजनी जी, अब मंगनी में बेइज्जती भऽ जायत। नहि एम्हर के रहली, नहि ओम्हर के रहली। कहावत में नहि छै, धोबी के कुत्ता न घर के न घाट के, उएह पैर भऽ गेल। आब जाइ छी केना तऽ मैनेज कऽ लेबै। माय के बाबू के भेजलियन, न माय एलै आ न बाबू एलै। हमर घर वाला गेल अलगे झाड़ा फिरे, बुझ पड़ा पूरा खेती के बहा के तब एतै। अने अने जो दूध बड नीक। कतऽ गेल छली गै? बुढ़िया दूध लाबऽ जाइ तोरा छै। बौआनी के बीमारी बुझा एखन नहि ठीक भेलौ हन। अच्छा जो मैना चाय बना दी। गेलौ कतऽ मैनमा? जेतै कतऽ, तोरा जे कहने छलियौ जे शौचालय घर में बना छै तो बनाबै पार नहि लगै छौ, गेलै आ झाड़ा फिरे। कतऽ कहलियै आब पैसा कौड़ी होइ छै तऽ आब बनेबै। बनेबै। बाबू कतऽ यऽ? गेलौ वएह मौस लाबै। दूध राखू दे। जरा फिर के नहि एलौ मैनमा? कतऽ एलै की जाने गेली, कतऽ गेल नहि गेल, भुतला ए। कतऽ नहि गेलै। लिअ, एहिमे मसाला तसला अछि। आ हम बैसलो छी, पकड़। तू माउस लेबे ला गेल छला कि माउस के फैक्ट्री खोले ला गेल छला? एक घंटा से की करबै गे, मोस वाला लगबड़। दुनिया सुधर जेतौ लेकिन तू दुनू नहीं सुधर। जो मेजबान के जे चल सोया सुधरल छ न, भए गेल। कते बाज मेजबान छै कतऽ घर में? नहि छै। मैदान करे ला गेले हन, घर में शौचालय छै कोनो? मैदान करऽ गेलौ कि झाड़ा फिरऽ गेलौ? ओए ओए झाड़ा फिरे गेलै। दिशा करे। पागल भऽ गेल छी हम तोरा आर के चक्कर में। अच्छा जो ने, जो ने, जो एकरा बना के नहि बाबू एलै। सुन न, कथी कहै छी, हमरा तऽ डर लगैया कतऽ हेरा आ उड़ा भजले न गेलै ल ल ना जा खा जा। हरे गे धिया पुता छै। बहुत देर भेलै हम अच्छा गेलियै। चल हेम तुला ल कर ननमा के चल एतै। या बहु पता तू या या नम हम मां छै तू। एहि के बाद हे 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 हे। हाय की बात हाय तऽ देख हाय ना ओ बेर जे नहि रहै छ तोरा आ तऽ बेटी जमा के कला बोलबै छ तू घर में? हे, कथी को बैल नहीं रहे के मारे के रोका के? तोरा मुंह में हेक दे। ए खबरदार, न तऽ मोछ पकड़ के बुढ़वा मुंह से खाइ रहबो। ए भेलै की? आ ये ओ ओ हे देखी देखी गो मारलकै केहन कऽ गो। अखन तऽ एकर एको दिमाग निकल, दिमाग निकल। हमरे घर वाला के मारबी, हमरे घर वाला के मारबी। ए गमछी दे ने, ओकर गमछी दे ने अरे मैना। की भेल अहाँ? घर में के ना के मारबो से तो बाप के मार खाइ से देबो कर पट्टी के फाड़ देबो से। हट हट हट। हे देखी हे देखी। पट्टी के हम देखी देखी। गो बागो जा जा जा। देखिए देखिए, अरे सब कथी लगे आपस में लड़ाई लड़ाई झगड़ा करै छै? अरे छोड़। हमर घर वाला के मारते। घर वाला। अरे भेलै की काका? ओ काका जा जा। हमर घर वाला के देबो कुछ छाने छै। अरे भेलै की काका, तू सब आर तमाशा अरे करै पता नहीं। हाँ? एने सुनू कहू बौआ, हमरा कहू की भेलै? एक कसम कहू, खेती बाड़ी में कते मेहनत लागै छै? से तऽ लगै है। लगै छै कि नहि लगै छै? जोते में, कोरे में, खाद में, पानी में, बिया में, पटबे में, सब में पैसा लगै छै ने। तब हम मौसरी पकला हा खेत में, काल्हि जैती रहा उखाड़ै ला। हाँ। आ तै नहीं बहु पता घुसि कऽ आ हगै है छलै। के है के हमरा के है ना बेइज्जती करबै? हाँ, हैं? तऽ ई कर बोलबै छै कुटुम्ब है, तऽ मेहमान है, एकरा नहीं एकरा पता है। उखाड़ने छै, बाथरूम बनबै के या शौचालय बनबै के या। हाँ, ई बात अहाँ के एकटा जायज भेल अरे पैसो हेतै तब न बेटी के बनेबै। बियाह केला घर में जमे आइला तऽ कम से कम एकटा शौचालय तऽ बना लेता ना। हाँ। बेटा के बियाह करबा पुतहु हाँ, एतऽ घर में। पैसा नहीं होइ छै आ सरकार के जे 12,000 रुपया ले से थूक लगा के गिन के आ बेटी के चानी के पायल पहिरा दे आ आ दोसरा के बाथरूम में जाके फोटो खिंचा दे। फसुआ के कहलियै एकटा मिस्त्री आनि आ कऽ तोरा चक्कर में हमर जाने घर के हैया वाला देखऽ कोन दशा बाप भेलै। के बाप के दशा। ई बेचारा कर कुटुम्ब के की पता है, अनजान आदमी है, कोन खेती में सरसों है, कोन खेती में मौसरी में, की जाने। मेजबान हाँ? कतऽ दर्द पेट में नहि करैया? जा भेल पोखरि घरमे। शांत रहो, हमरा कमर के हड्डी टूट गेल। कथी बानर के हड्डी हमरा लगवा दिया कर। बानर के की तरह घोड़ा के हड्डी बहुत पता लगा देबो। पहिले एकरा जे है डाँड़ के एक्सरे कराओ। डाँड़ के? बुझलियै? एकरा तोड़ि ई देलकै, ने की तोड़लकै भेलै? है। हां हे बाजो ना न तऽ छाती भऽ फाड़ि गेलै देबो। तऽ गलती करले तऽ छाती गलती कल्ले कनिया। हां है हम ये हगला कहला। गलती भऽ गेल, गलती भऽ गेल। अच्छा ठीक है, कर कुटुम्ब छलै कनि आइ बुझलियै। मंगला बौआ, ए, एकर मौगी जमा मर्दाना नहि छलै सबके गाम आदत के। खराब भऽ गेलै हन। शौचालय बना ले तऽ ओहिमे गोइठा चौक रखत, से बात शौचालय तऽ बना सही के कहै ओहिमे छियै। बर्तन धो के रखत। ओतबी नहि बुझात कि जेना गोसाई घर छियै, ताला मारि के धरत आ जात अनकरा खेत में हो गेलै। ई बात सब तऽ गलत छै एखन। हैं? ससारि देबनि ससारि हमरा भेलै ने, खेत 35 पथार में टा हो 35 गेलै। टा जै दिना तोहर जमे एतौ बदला सुन लेबै। हाँ, ओते व्यवस्था कयने अंगना छियै। में आबि कऽ ओते उड़ान व्यवस्था देली। कयने छियै हम अपना बेटी जमाए लए। जमे एतौ तोरा बदला सुन लेबै। देखा नहि है, देखा देखै दिया बेइज्जती ने। भेला ने के हानि मारलकै भेला हमरा ने। जमाए के? अभी मेहमान के मारि लगले नी जाके ओकरा गांव में कहते कि ना समधियानो में तोरा बेइज्जती होता कि नहीं। एकटा शौचालय के खातिर हैं? एकटा शौचालय बना लीता तऽ मर मेहमान तो शौचालय में मैदान अरे करती के मंगला नहीं। कहलियै आब बनेबै तऽ इहो चल आबै, कहलियै नहि आब हम मेजबा, जब हम टॉयलेट बनेबै तब आबे। आबऽ के छलनि मेजबान तऽ एक बेर फोन हमरा केलथि। आइयो। आँय? हिनका बेटी के सब करतूत चुप हन। चलू घर से नहीं रह के चलू। आब देखा, आब देखा। आब इलाज करबऽ पड़त। चल। यौ मेजबान जतेक टॉयलेट बना तू ततेक इलाज है। सबसे पहिले जे एकरा पहिले फोटो स्टेट करवा दियो डाँर के। अरे कथी जेना फोटो स्टेट करै करा छै, दे? आ तकर बाद हमर नीचा घरमे उता गिरा के बैठ के सिमटी बालू आर गिरा के जते जल्दी होते बना लिया यौ शौचालय। मेजबान, अहाँके हम इलाज कर 2-4 दिन रहू ना, ने, अखने घरे में हम खोलुआ दू चारि दिन। पैखाना बना नहीं देब। नहीं। ठीक है, हम चलै छी, हम तैयार छलै छठियार दिया कहै ले। की? हमरे भतीजा भेलियै ओकरे छठियार इलाज देख कर, इलाज पाहुन कर। रहू ने, माछ बजबे भात नहि के करे भोरे हमरा खा के संग बोल दै जाउ। छियौ। अच्छा, हम कहलिए कि कनी रंडी का तेल मंगवा दिए मकन ससार रंडी देते। के तेल नहीं होइ छौ, पागल है तऽ। अंडी के तेल होय अंडी के तेल होइ पाहुन। छै। ओ चोट लागे से बजे से हमरा कुछ ध्यान नहीं दूर दिया। बकरे रहे बकरे। चल यहाँ काका सब गोटे। रंडी के तेल नहीं छै, अंडी तेल होइ वएह छै। वएह वएह तेल, वएह। तब एहन दशा होइ छौ। कथी कते बुझ पड़े माथा में मार ले, माथा के नस गिर बेल होतै। बौआ के लए जो इलाज करिए। हम तऽ घर जाइ छी, एतऽ तऽ रहबो नहि। आ तोरा चक्कर में जते बेइज्जती भेलियो हन ना, तू बाबू छ के बाबू के नाम कथी छ हो? आ बना देबो ने, बना देबो। जा दह ना, इलाज करते देखै छै कहुना ने कयल होइ छै। अच्छा जो, ओकरा। अगला बेर अइहे तऽ पैखाना बनल रहतौ। आब टॉयलेट बनबै छै तब गोर लगै छी, आइ के बाद एहन नहीं हम नहीं टपब। जब शौचालय बना लेबी माय तब हमरा फोन करके बजा। आ, ई 10 दिन में हम बना लेबै। हमरा जाना के कम मारि मारल ह। अखन तोरा एहसास होइ छौ? मारि मारलक। कनी लहसुन टॉयलेट के बनेबै लऽ तब आबिह। अहाँके पैर के हम एक्सरे करवा दै छी, चलू। कतेटा समस्या बने जमा के बेटी के। हाँ? एना सुना ने। बाप गेलहुँ, 12,000 रुपैआ के सरकार देने छलैए। दोसराके पैखाना लग ठाढ़ भऽ कऽ फोटो खिचा कऽ आँय, ओहिमे से 2000 रुपैआ मुखियाके दऽ देलियै, पास कऽ देलकै सरकार। बुझै छै हमरा घरमे पैखाना बनल छै। एना सुना ने। हम जे छै सब कोइ मेजबानो अबैए तऽ दोसरेके गाछी सबके मारि खाइ छै, बेज्जत करैया लोग। अरे सुना ने, नहि हेतै सठा लेलियै ने पैसा ककरो से 10,000 आनि कऽ रिमो वाला, तब हम बना लै छियै। एखन कोन जमा के दशा भेल। अच्छा ठीक छै। अखन 10,000 ओकरा इलाजे में चलि जेतै, चौरी कानिते गेल। ठीक ठीक छै। बाप रे बाप, ठीक है, बड़का इज्जत प्रतिष्ठा पर पड़ि गेल। अहाँ सब कथी देखै छी, कथी देखै छी आँय? आकि हमरा जमाके मारलकै? किया मारलकै? तऽ दोसरके खेतमे झाड़ा फिरै छलैए। अहूँ सबके कहि रहल छी, अपना अपना घरमे, हँ, सरकार दिया तैयो आ नहि दिया तैयो कर्जा पैंचा कऽ कऽ आ घरमे शौचालय बना लिअ, पैखाना बना लिअ। एहि दुआरे जे घरके इज्जत होइ छै शौचालय। हँ, किएकि जँ शौचालय नहि बनायब, हँ, राति बिराति निकलब, दिनमे निकलब, इज्जत प्रतिष्ठा जायत। रातिकऽ जे छै साँप कीड़ा खा लेत। हँ, ताहि लऽ कऽ कहि रहल छी, सभ कोइ अपना अपना घरमे शौचालय बना लिअ, तखने इज्जत बचल रहत। हँ, नहि तऽ जे दशा हमरा जमायके भेलै सएह दशा अहूँ सभके हैत। नमस्कार।